भेल? कथी कहू भौजी, सब दिन के ओकरा के वएह नाटक है के। आउ एतऽ बैठू तऽ। के की कहलक? जाने नहीं छै ससुरा वाला क्या सब दिन मारे पीटे, खाना पीना सब मतलब ओने करत रहे क्या, सब दिन के नाटक है के मारा पीटा क्या, कुछो करू तैयो। फेर अहूँ तऽ कुछ गलती केने हेबै, खाना पीना नहि बनबैत हेबै, समय से नहि उठैत हम केना हेबै। गलती करब? हम कुछो नहीं करे छियै, सब कुछ करते छी तैयो। लेट के उठैत हेबै, घर के काम काज नहि करेबै। अहाँके बूढ़ साउस छथुन तऽ उ बेचारी करैत हेतै, अहाँ जे छै से पलंग तोड़ैत हेबै। एहन हम कुछो नहीं करे छियै, सबटा काम ठीके से करे छियै, तैयो पता नहीं केला देखे ला चाहे। ठीके कहै छियै? सही, हम केला झूठ बजबै तऽ? अच्छा, एने अङ्गनामे आ, गरम होइ छै, एने आ। कहलहुँ जे आ पाहुन कतऽ रहै छथिन? उ तऽ घरे पर रहे, कुछो काम नहीं करे। तऽ उ नहि कुछो कहै आर छथिन? वो सही में से ही क्या वो ते ना करत रहे। हमर तऽ किस्मत फूटि तऽ गेल। 6 महीना पर गेलियै आ तैयो फेर ओहिना रुटबा चलैया, कोनो सुधार नहि भेल हन? पता नहीं कथी विचार में है कि कुछो नहीं सुधारे, वो ने के वो ने, हे भगवान। तऽ एना एना कऽ कऽ कतेक दिना चलतै ई जे दौड़ दौड़ कऽ 2 दिन पर अहाँ अयबै नैहरा आ ससुरारिमे नहि रहै छियै तऽ केना अहाँके घर बसत? हम रहै लए आ नहि केना चाहै छियै। जिंदगी कटत बताउ? हम तो रहे ला चाहे छी, पर पता नहीं उ सबके कथी मन में है क्या, सब के ये नाटक है। दाय, तऽ एगो बाते बर्दाश्त करबै? बहुत बर्दाश्त करे छी हम, कते बर्दाश्त करिए? हमरा हद तऽ से बुझा ज्यादा भऽ दैया जे गेलै। एतऽ जे अहाँ उठै छियै 8 बजे दिन, एते उठै छै पहर दिन, तब अहाँ उठै छलियै तऽ उएह छिच्छा बिच्छा ओतौ हैत, तें अहाँ उठैत हेबै तऽ ओहि ला बात कहैत हैत। 4 लेकिन बजे भोरे में उठे छी हम, ओतऽ ससुरा है वो। ई तऽ हमरा नैहरोमे तऽ विश्वासे कनि नहि भऽ चलै। सकैया कि अहाँ भानस करै में अहाँ अहाँ नहि ई विश्वास चाहैत करबै तऽ के विश्वास करतै? हम की विश्वास करब? दिमाग अहाँ अथी करैत रहै छी। 4 दिन पर अहाँ अयबै आ तकर बाद हम अहाँके दुख नाम हम मानैत रहू तऽ हम की अहाँके दुख बुझब? बुझत दुख तऽ अहाँके भाय बुझत। और नहि ओ बुझबै तऽ टुनकी के बा बुझतै हमर हमर बात नहि दुख? बुझै छी। एक दिन तऽ अहाँके ओते समझा कऽ कहलहुँ, एने सुनू, पहिले बैठू। अहाँके ओते समझा कऽ कहलहुँ ये दाइ, नैहरा 4 दिन के लेल होइ छै आ ससुरारि जिंदगी भर के लेल होइ छै। ओ तऽ हमहूँ मानलियै ने, तब तऽ रहै छलियै ने। तऽ अहाँ मानतियै रहए तऽ ई तऽ बुझै छै जे बेटीके नैहरासँ डोली उठै छै आ ससुरारिसँ अर्थी उठै छै, तऽ बेटीके कहै छै कि ससुरे बास कि स्वर्गे बास। ई 4 दिन पर दौड़ दौड़ के अयबै तऽ एना कऽ नैहरे 100 दिन काम हम देत? नहि अबै छी अपना मन से, कते बर्दाश्त कऽ के रहै छी हम। एते बर्दाश्त करते हैं तऽ ई छिछे बिछे नहि हेतै रहए, बुझलियै? केना बोलै छी भौजी अहाँ? हम सहिए बोलै छी। एतऽ लगै छै कोनो बाप के होटल नहि छै जे अयलियै आ बैठलियै आ खैलियै आ चलि गेलियै। जा दाइ गई। अहल दाल बा बड़का दाइ आ भाइ दाइ करै। कखनी एलै? खुश रह, खुश रह। कथी ला कानै छै ए? जना लिया ये। आ राखि दियौ कोना ने, जाउ ने। ओ तेरी के। कथी ला कानै छी? ई कथी ला कानै है ये आ कखन आ एलै? पुछियो ने कथी लए कानै यऽ से। की भेलो बहिन? बैठ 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 बैठ। अगे ये कथी ला कानै छै? अगे की भेलो गे? ओकरा आरके बेर बेर के नाटक भऽ गेलै, सब दिन मारे पीटे करे के, कतबो कुछो करियो, कतबो काम करियो, तैयो ने शांत रहे। अपने तऽ खाली एनी ओनी घूमऽ पर रहे। एते समझेलियै हमने मनमा के, तोरा साउसो के, तैयो ओ सब तोरा एना किया करे, हमरा समझ से नहीं बाहर है। अयौ, कथी समझेलियै? ओकरा सबके नहि कोनो हेतै अथी, ओ सब बड नीक आदमी छथिन। सबटा कमी गलती अहाँके बहिने में हैत, बुझलियै? एक हाथे ताली नहीं बजे। नहि। ताली बजाबे के लिए दुनू हाथ चाही, बुझलियै कि नहीं? तऽ ई बात अहाँ बुझते छियै, दुनू हाथ ताली बजेके चाही। तऽ बहिन के कहबै जे एगो बात बर्दाश्त कऽ कऽ रहतै कि छुलकि कऽ दौड़ कऽ एतै नहिरा? देखियो, धागा के जितने खींचबे ना ओते टाइट हो जाता है, एक समय में वो धागा टूट जाए है। हम बर्दाश्त इएह बहुत बात हमरा बर्दाश्त समझेले करै नहि मान छियै। के। ऊपर से भाभी तेने कहे। अच्छा, नहीं कान खाना ये है की नाश्ता वास्ता देलिए बहन के हमर कि वैसे ही बैठा के रखने छियै? बड़का मलाई जे छै से बना के छै, खीरा पूरी परसि कऽ खिला दियौ ने। हम नहीं खेबै कुछ, नहीं आया ना, बाजू ना। है तऽ नहि खाउ ने। सुनो दाइ, अगर हानि हैत तऽ नहि अहाँ कान। चलि जायब। नहीं कान, हम बुझा समझा देबै फोन कऽ के, आ नहीं तऽ होतै तऽ हम ही चलि जेबो तोरा हियाँ। ओकरा बुझा समझा दिमाग के हम अथी करैत रहै निमन माँ के लेते गो भौजियो के ना बजे जा ता कोई आइ बात सुनो यौ, हम आबै छियै कि गाँव वाली चाची अंगना से, आ बहिन के समझा बुझा के कहियो जही पैर अइले ओही पैरे चलि जाइले। ठीक है, अहाँ जाओ जाओ अहाँ। दिमाग के खराब करै छै, डिहबारनी बनेले। दाय भौजाई के बात बुरा नहीं मानी, की करब, चनचनाइत रहे एनाहिते है ना। हमरो पे देखे कखनो केना केना लुल काल के बोले है भौजाई, बड़ भौजाई है my दाखिल, my तऽ नहिए है है ना। माय के गेला से सब एहन भऽ गेलै, भौजी तऽ चिन्हबे नहि करे है के कि के छियै तोरा हम। ले तो तोरा ले भाई हो ना जिंदा गे हैं? ताहि दुआरे तऽ चलि अबै छै, नहि तऽ उम्हरे कतौ मरि कटि जेतै, लेकिन अइतियै नहि घुरि कऽ। जे केहन बात करे छै गे हैं? दौड़ दुनिया में एगो बहिन छै, अगर तोरा कुछ भऽ जेतौ तऽ हम कहाँ के रहबै, केकरा मुँह देखबै हैं? ससुरा तऽ ससुरा, नैहरो में तेहने करे। नहीं नहीं काना है ना, हम समझा देबै जेबै आ नहि होतै तऽ नेमहलमा के हम फोन कऽ के हम समझाबै छियै आ बुलाबै छियै एतऽ पर, आ नहि हेतै तऽ हम खुद जेबै ओतऽ पर है ना। पैर हाथ धो लऽ और नाश्ता कऽ लऽ कनि। भैया के मुँह देख के चलि अबै तऽ घुरि के नहि अइतियै, तऽ घुरि के नहि अइती कहियो। ल पानि ल बौआ, पानि ल, जा कुल्ला उल्ला कऽ ल, एक बार धो ल, हम नाश्ता निकालि दै छियै, खा लीहऽ। पता नहि हमर बहिनके केना घर बसत नहि बसत, समझ से नहि बाहर है। एते समझाबै छै ने मनमा के, हयौ एते परेशानी नहि करियौ है ना। अरे इंसाने तो है, जानवर थोड़ी ना कि खटैत रहता है, जानवरों खटते खटते थक जाए है कल, और वो तो इंसान है, मशीन चले है तो गर्म होके बंद हो जाए है, इंसान है वो, तैयो नहीं समझे है। की कहो भगवान, की लिखल हमार बहिन के किस्मत में की नहीं। दाय कहाँ ला बुची, ला खा ला, नहीं खाना नहीं खाना खा। ओला भौजी देखते तऽ बजते। अरे जा दहक ना, उहो परेशान रहे है, की करबहक, चनचना जाए है कर, मगर भौजी हाँ नीक है ना, ओकरो हम बुझा समझा देबै। नहीं खा खा ला खा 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 खा। तू खा ला ना तो कनी। हम मुँह हाथ नहीं धुलियन दाई के, अब ये भी केहन बन बात से है ना, कनी मुँह हाथ धोब नहा वह तब खाना वाना खायब। खा चिंता नहीं कर, अरे तोरा ले भाई हो ना जिंदा गे, तो चिंता किया करे छै, जा तक हमरा शरीर में सांस रहत ना ता तक तोरा हम देखभाल करबो है ना। एक लेखे सोचिए कि हमर बड़ अथी बाप बापे है ओतऽ बड़ जिंदा अखन, माय बाप नहीं है तैसे की गए। से भरोसे पर तऽ चलि आबै छियै, हाँ। तऽ कहियो घुरि के नहि अइतियै। नहीं बहिन एना नहीं कर, हाँ बुझेबै समझेबै तोरो सास के आ निमहनमो के, एना किया करे है बार बार हमर बहिन। अभी तऽ गेबे कयल छलै यहाँ से 6 महीना पर, आ फिर चलि एलै। हाँ तू खा ला ना कनी। बहिन हम ना कहलियै ना कि मुँह हाथ नहीं धोलियै हन, नहा उहा तब खायब। ला एक बेर खा ला तऽ मुँह हाथ धोके खा। नहीं दाई गे, हमार मुँह हाथ नहीं धोले, खा ना तू खा ना गे खा। हाँ, देखो हैं? बड़ सोखा मोखा के देलकै हन डिहबारनी के जे बैठ के खो। हैं? इएह लए तऽ आबै छै जे ओतऽ भरि ढीर खैना नहि होइ छै, तब एतऽ आबै छै खाय लए। कते सोखा मोखा भऽ हन खाय लए। हे! डिहबारनी छै, आँय? की केलियै यहाँ, आँय? की की केलियै? केलियै? की केली तू? हमरा कथी मारबे टटीवा मुड़ी मचरा, हमरा मारबे तू? हाँ? एना अनाज किया फेकली छीन के आगे से थाली के किया नहीं दुश्मन के छीनबै? फेके है। आँय? बे तऽ पिछला महीना में 6 महीना रह के गेलै हन, आ 4 दिन नहि भेलै गेला, आ की फेर भऽ दौड़ गेलै? गेलै हन। भाई के भौजाई के घर पे रह गेलै, पर दूसरा घर पे नहीं ना। बेर में तऽ अपने भाई घर पर भौजाई के रहि घर गेलै। पर हम कहाँ जाइ छियै नैहरा रहै लए, हम तऽ ससुरारि में रहै छियै। ई कोन तरीका भेलै? तोरा यहाँ पे कष्ट घर नहीं में होय, जे ताहि दुआरे नहीं जाइ छै। जतेक चाउर रहै, जतेक गहूम रहै, सबटा ई सठा कऽ गेल हन, नहि आ तऽ फेर फेर वएह आयल खाय लए। नहि भूख लागल? एक रति बासे नहि होइ छनि हिनका, दौड़ दौड़ कऽ आबै छथिन। तऽ आग लेके वो अपना घर में नहीं आ सके है, तब ई पैदा नहीं भेलै रे है। मर्दावा, हैं? ई अपन घर भेलै, ई तब हमर घर भेलै, ओकर तऽ ससुराल नहि भेलै जतऽ ओ। बियाह केलही। कथी लए ओते ई खर्चा एकर कऽ घर बियाह नहीं केलही? भेलै, ना। एतऽ के बेटी नहीं भेलै। गे, हैं? हम ना शरम हेतौ तऽ अखन के अखन चलि जेबह तू ससुराल। ए देख मुंह संभाल के बात कर। हाँ, मुंह तामस संभाल चलो तो रे पीट देबो मर्दावा, बढ़िया तरीका से आइ हम। मर जेबो तोरा हाथे तऽ मर जेबो, लेकिन आइ हम टन्नक बिता के रहबै घर में। कथी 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 तन्नक जाय हम कथी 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 हट भैया नहीं झगड़ा करना, चलते हट ना छोड़ लगे। आइ हमहूँ तोरा नहीं समझ सकैत छियौ। हमर बहिन की आबै है एकरा बदले में आगे लग ई जा तो छिया आबि कऽ हमरा मारि गारि सुना रहल यऽ। बुझि गेलियै हम जेने ससुरा भऽ गेलै। बस नहि भऽ रहल छै ससुरारि मे। बाप के उम्र नहि हमर बिरान भऽ गेलै, बुझि गेलियै हम नहि रहब, हम जाइ छियै, छोड़ि दऽ। तऽ जो ने मारि देतै तखन चलि जो। जो ने धोछिया जो। नहीं गे, तू रहने तब पर गे। हमर ऐसा निक हम सोच रहे मर कट जीती, लेकिन न तऽ घुरि के तऽ जो ने ओनही मरि जो, किया तू एतऽ रही? मुंह बंद कर ले, बंद कर ले, मार देबो तोरा हम। मरि जेबो गे, जो ने जो ने हमरा घर से जो ने, आगि लगौनी आगि लगबे ला एलऽ। नहि जनने छलियै अंशी, अहाँ सब भऽ गेल जेहन ससुरा हमर तेहन नैहरो भऽ गेल। जाइ छै भैया, हम घुरि के जिंदगी में कहियो नहि एबै। गे दाय, हमरा की गोर लगै छै? भागले कि नहि भागले? हमरा के गोर लगने के? तोरा दुश्मनो से बढ़ के कहले केहन कलम जाली खा गेलै ई? हैं? पूरे तूर की बात है? जेहन नहि ससुरा भेल तेहन हमर नैहरा भऽ गेल। गे दाय, कतौ जाइ छै गे? नहीं जो ना भौजी के बात के बुरा मान के। छोड़ि दे भैया, हमरा जाय दऽ। हम नहि बुझने छलियै हमर भौजी एहन भऽ गेल है। के ससुरा में एते दुख पड़ले, हम बर्दाश्त के लिए सोच कऽ के हमर भाई भौजाई भी जिंदे है के मतलब अपने ई तो कथी भऽ गेल है, लेकिन भौजी तो तू वएह हाल करे है। क्या हम कथी से हम अथी करबे? भौजी के हम समझा बुझा देबै है ना, रह ली, नहीं जाओ बहिन, नहीं जाओ। की नहि कहते कि होते। बहिन एलै आ चलि गेलै, लोक सब हमरा की कहत? नहीं होते रहल तऽ हमरा भौजी एना करे छै, तू और झगड़ा करे छै हमरा चलते, हमरा नहीं होते रहल, चाहे छोड़ दे तू हमरा। बहिन नहीं जो, अरे एना बड़ भऽ जाइ है, अगर बोलिए देलकै तऽ की भऽ गेल? ओकरा हम बुझेबै समझेबै, मानि नहीं जेतै। भैया, हम बुझि गेलियै। ससुरा में तऽ करै छलै तऽ कुछो नहि होइ छलै हमरा, ई सोचि कऽ कि हमर नैहरा आबै छिते आके भाय भौजाइ छिते आ, लेकिन हम नहि जानलियै। जहिये मतार बाप खतम भेलै, हमर नैहरो खतम भऽ गेलै। मतार बापके जाइते भाय भौजाइ चिन्हो नहि लगलै, बुझै छी हम। नहीं बहिन, एना नहि, ई एहन बात नहीं कही जे तोरा हम कहै छियौ ने के भाय हौ ने तोहर जिंदा गे। गोर लगै छै भैया, बुझि गेलियै हम। हमर माय बाप जहिया खतम भेलै, हमर नहि नैहरा दाइ। खतम भऽ गेलै। नहीं, एना नहीं छोड़ि जो दे तू। बहिन, नहीं जो, रह कुछ दिन यहाँ पर, हम सबके बुझा समझा देबै। मतार बाप मान हमर बात। भऽ गेल भैया, गोर लगै छै, हमरा चलते झगड़ा नहि करियै, चाहै छी हम, छोड़ि दऽ। माथा पर के बोझ चलि गेल, नहि तऽ बाप रे बाप, हमरा की करत रहै की नहि घर में। की करतौ हैं माथा पर के बोझ हमर बहिन के हैं? तऽ बोझ माथा पर नहि के तऽ की? बोझ। कहै छै झरकायल नीक परकायल नहि नीक। देखलियै दर्शक बंधु, केहन हमर कनिया केलकै? आइ कहै छै कि अतिथि भगवानके सम्मान होइ छै। जब भी ओ घर पर आबी तऽ ओकरा मान सम्मान खूब बढ़िआँसँ इज्जत करैके चाही। क्या किस्मत वाला होइ जकरा घरमे अतिथि जाइ छै। जेहन हमर कनिया केलकै, ओहन अहाँ सब नहि करब।